कहाँ चलि गेलै मौगिया चाहू देश खोजै छी गे चोरा पट्टी वाली छै गे ए कहाँ चलि गेलै मौगिया चाहू दिस खोजै छी केकरा संगे चलि गेलै कपार पिटै छी गे कतऽ छै गे ए केकरा संगे चलि गेलै कपार पिटै छी चौरा पट्टी वाली छै गे बुझा भरि गाँव बौआ गेलियै लेकिन कतौ पता चलै छै स्प्लेंडर काका रे छोरा रे एके पेड़ देबो ठीक कर देबो प्रधान के प्रधान धऽ लेत हमर नाम नहि छै रौ बुझा आइ हो रे सब गाँव में प्रधान धऽ देलक हमरा स्प्लेंडर स्प्लेंडर में तऽ गिरली की ओहि दिन तऽ हमरा प्रधान धऽ देलक सीधा ई सब गाँव घर में जएह लोक कहता सएह ने हमहूँ कहब आँय की कहिया की कहै छै कहलिया हमरा बहू के देखालक हन तोरा बहू के हाँ चलत ना हम तऽ नीक से मछली बना देबै सरसों के बढ़िया चिका रगड़ के पीस देबै सरसों लहसुन जीर मरीच खरा मिर्ची की कहू हाँ की कहू कनिया हमर बहू तऽ इएह नहि तें अहाँके बजा के लऽ जाइ छी कनि अरे कोई बात नहीं कोई बात नहीं दीदी मर गेल मर गेलखिन तैसे कि हम सब छियै ना तें जहिया कोनो काम पड़तै बजा के लऽ चलथिन हम तें कऽ हम लऽ देबै जाइ छी कनि। अंगुरी पकड़ि के। नहि अंगुरी केना पकड़े लगथिन चलऽ रो जुनल रो की कहै छै काका ई कनिया ई कनिया के छियै तोर बहू तऽ मरि गेलो ने रौ ई छै चुनालाल के कनिया चुनल के कनिया हँ एकरा कतऽ लऽ जाइ छिन घुमाबै लए की कहियौ काका तऽ मछली तऽ हमरा बनायल आबै नहि छै तें लऽ जाइ छै बनबाबै लए मछली कनि अरे झुनालाल हँ ई तोरा भावो लगतो तू भैंसुर लगबी ऐं तऽ तू केना लऽ जाइ छिन मछली बनबाबै लए रौ की कहियो हमरा तऽ बनायल नहि होइ छै एक अरे किलो चलऽ मछली ने लेके देर बनबा भऽ रहल छनि बना ठीक देबै छै, ठीक मछली छै, खैथिन चलू, नहि चलू ओ तऽ ई बात छै काका नहि हैं? कहै नहि छै कहावत में बुढ़बा कहा के बौ भरि गाँव के भौजाई से वाला पैर भऽ गेलै नहि हैं? एको रति लाज शरम भेलै झुनालाल के कहाँ ओ हमरा बहू के भैंसुर लगतै हैं? आ हमर बहू ओकरा भावो लगतै आ तब केना लऽ गेलै पकड़ि के हमरा बहू के हैं? माछ बनबाबै लए। पकड़ के हाथ में हाथ धऽ के लऽ जाइ छलौ तोरी हाथ में बहिन। हाथ धऽ के काका लऽ गेलै ने लऽ जेता ई तऽ हमरा बहू के नहि ये एको रति शरम विचार जे ओकरा ओतऽ चलि गेलै हँ अखन ते हम ओकरा ओतऽ जाइ छियै आ तेहन ओकरा शासन देबै तेहन शासन देबै कि आइके बाद ओ ओहन ना कामे नहि करतै हमहूँ खेबै भैंसुरो खेतै आ मछली बनाय लेबै ना अरे हमहूँ खेबै भैंसुरो खेतै हम मछली बनाय लेबै ना आ चुगला चुगली के मुंह झरकाय देबै ना चुगला चुगली के लोल झरकाय देबै ना पता छनि हिनका जे चुगलपन जे करैत रहै हम मन तऽ करत रहै ओकर लोले के दागि दू तऽ मोन किया नहि करतै लोल के दागि देबै किया की चुगली कहि दै छी ककरो लग एक एनी के बात ओनी ओनी के बात ओनी ओतबे करऽ पड़ै ओकरा सबके काम हँ ओकरा सबके दोसर काम नहि रहै छै देखा खाली कि- रोटी चुगली में जाते रहै छै अपने से हम सरिसो पीस के देलियै नीक जकाँ बने तऽ कथी सब देले मिलेलियै सरिसो पीसलियै खरा मिर्च पीसलियै जीर पीसलियै मिरचाइ पीसलियै लहसुन पीसलियै बुझलखिन बाप रे गमा गम करे हाँ तकर बाद तेज पत्ता के फोरन मिर्ची के जीर के फोरन सब देलियै टमाटर सब सब कनिया कुछ हो जा देलियै कनिया अरे हमरा हर चीज आबै छै हम तऽ छेबे छियै बिसाह खानदान के लेकिन की कहै छथिन बियाह एहन घर में ने भऽ गेल कि हम माछ मास के आँखि नहि देखै छी कहियो नहि दैया आनि के देखिए एगो बात कहियो की कहू? देखिए लग में बैठल छथिन भैंसुर के होटल एक तऽ दानी। छी कते होटल नहीं नहीं से नहीं भैंसुर के एक दानी अच्छा लिया लिया हाँ तै लाके चली आबे हाँ आब भेलन आब भैंस के रह बैठलखिन तऽ आब भेलै ना ओना भाव भैंसुर ओते सड़ि के बैठतै की कहतै लोको सब देखतै तऽ आँय लोक के कहने की भऽ जाइ छै ना हँसिए वाला बात न छै बाप रे बाप बढ़िया गमकै छै गमकै छै सेंट छै ना हाँ। अहूँ खेबै ने हाँ, अगर ई कहथिन तऽ खा लेबै खा लिअ ने अखन के खा लिअ ने नहि तऽ तऽ हमर घरवाला के बदल खसुआ के कहियो जे होय तऽ हिनकर भैया के हाँ। कि माछ मास आनि के दी अपन कनिया के से तऽ कहियो नहि होइ छै ए हम तऽ सब दिन काल्हि अंडा बनेने छलै आइ माछ बनबै छै आ तकर बाद खस्सी के मीट बनबै छै सब दिन चेंज करैत रहै छी हम हमरा खस्सी के मीट सबसँ फेवरेट तऽ फेर हम बजा लेब सएह ने आय अच्छा बजा लेथिन तऽ बनाइयो देबै अच्छा डेलिए हमरा तो डेली हम बनबै छियै डेली बनबै छथिन हूँ ई बनबै दुआरे हम ओहि जे असकता जाइ छी ओ बात तऽ सही मोर पुरु कैश कथी लागि गेल कि केना के बनायब केना की एहि दुआरे। कहले एगो पीस खा लथु ना खा लथु बड़ नीक समझै अखन हम कनि खैनी खा लै छी आइए खा ली खा लू ना ना हम अखन ए खा लथु ना ये आया खैनी हम अखन बड़ी प्यार से दै छियन हम ओते प्यार से तऽ कोइ आधा पुछबो नहि अहाँ करतै। आधा हमरा। आ कते प्यार से दै आधे छियै हाँ हाँ किया ने प्यार से दबी किया तो उ भैंसुर थोड़बे हो उ तो से भेलो तोहर ना गे किया ने प्यार से दबी गे हाय मारे तो मारे सोजाम कोई पहले नहीं बात तो सुनो पहले बात तो सुनो है कथी बात सुनिए गई हम हाय तोरा के कहे एकरा अंगना आबै ले के कहलको आय कुछ नहीं भैया गेल छलखिन बजबै ला कि चोरा पट्टी वाली हमरा लग चलू कनी हमरा नहि होइ छै मछली बना तें कनि बजा भाग नहि होया तऽ की हाँ, तू हमरा बहु के बजा के तू मत तऽ की भऽ गेलै तू जाने छ कुछो हाँ, ये रिश्ता के बारे में जाने छ यौ, सुनू ना कनी हमर तू बात। लगबा के हमरा हाँ, बहु के यौ। भैंसुर हाँ, तें ने महक के बैसल छलियै सुनू ना बना देली ना तऽ कनी हमहूँ खेबै तऽ ताहिमे से होतऽ लू ने एक पीस कनी खा लिअ गे जिद्दू ही गई राखो ओकर माछ ओकरा माछ के हम नहीं ताहिमे गई ए खा के जेतै खा के जेतै एहिमे गई भाई अपना पेट नहीं भर हो जे तू अंगने में खुआ जा नहि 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 हट हट करा हट करा भैंस के किछो भऽ जेतै तऽ फंस जा तऽ फंस जा ओहिसे कोनो मतलब नहीं हाथ जोड़ छै हाथ जोड़े छी नहि चल माछ खेबै ए, इज्जत वाला गप छै इज्जत वाला गप छै इज्जत खराब हट हट कर रहा हम अपना बहू के मार दिए काट दिए कुछ करिए नहीं। तू क्या रोकना है क्या रोकना है हम बजा कर नचते हैं कोई बात नहीं तू बजा जा कनी हम फोन कऽ देब अहाँके हट तू हमरा बहू के फोन कर भाग तू हमरा बहू के फोन कर भाग। तू क्या कर रहा है? वएह रहै छै तू खाइ ला दै छी माछ सब ए तो तोरे पर जाय तोरे अंगना में सब दिन खाइ हमरा ला तऽ सब दिन बनै छै कथी ने दै छियै ओकरा खस्सी के मीठ अंडो सब बनै छै रंग बिरंग के रंग बिरंग के सबसे खराब त ई मौगी है। मौगी है। नहीं मारी हट करा हट करा अपना तो हम पाती पाती चलू, चलू, अरे चलू, खाइ चलू, के जेत रे जादा अथी नहि कर हमरो जमाना से कह दै छियौ ए सोझे बड़का बड़की कऽ देबा सागा भाती सबटा बंद कऽ देबा चलू ना चलू छी तब बुझलक ने सागा भाती बंद करे चल ठीक छै ठीक छै चल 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 की सागा कनिया बाय बाय हाय हाय बाप रे बाप तोते नहि चुना लगवा आ तोते लग गेलै अपना कनिया के ककरो पर विश्वास नहि छै आ तुरंत उठा के लऽ गेलै आब की करू नहि करू से नहि के धूरा छोड़ि के चलि गेल मछलियो पूरा बना दिया तब नहि खेबो करिती तू आ ओकरो चोरा के दऽ अइती आ सेबैके लऽ गेलै मारि पीट के कहलहुँ हाँ कहू हमरा कतऽ लऽ जाइ छथिन कतऽ लऽ जाइ छियै हाँ कहली आइ जे है ने हमरा शॉपिंग करैके है बुझलियै एहि दुआरे मार्केट लऽ जाइ छी अहाँके शॉपिंग कथी खरीदे के छै से कथी बुझक रे आइ हमरा जे है ने गंजी आ अंडर बियर खरीदैके छल गंजी आ अंडरवियर हाँ, हम ई हम केना खरीदबै केहन बात करै छी केहन बात करै छी कनि अहाँके जे है से सब कुछ मालूम यऽ बुझलियै ने नीक कपड़ा अहाँ पसन्द कऽ के खरीदै छियै ताहि दुआरे अहाँके लऽ जाइ छी ने आ हमर कच्छा फाटि गेल छै ताहि दुआरे कहलियै जे है से अहाँके लऽ जेबै आ नीक जे है से अंडरवियर हमरा पसन्द कऽ के खरीदबा देब अच्छा से तऽ हमरा दाम कम कयल बड नीक होइ है के होइ है ने? हाँ जे 50 रुपया के सामान है 25 रुपया में लऽ कऽ हम चलि आबै छियै हाँ, अच्छा हाँ। कोई बात नहीं चलो वएह दुआरे हम सोचलियै कि जे है से चौरापट्टी वाली कनिया के लऽ जाइ छियै संगे आ मार्केट में जे जे चीज हमरा खरीदे के हेतै अहाँ खरीदा देब अच्छा अपना कनिया के किया लऽ के जाइ छथिन ओकर नाम नहि लिअ ओकरा पेट से है से नहि ओ मालूम यऽ हाँ हाँ, दीदी के पेट में तऽ बौआ छै सही बात तऽ एगो बात कहियन हाँ कहू ना एना भाबो भैंसुर भऽ के एक जगह एक साइकिल पर बैठ के जाइ छथिन लोग देखते तऽ की कहतै गाँव समाज के लोक ओहिना कहैत रहै छै रे आइ काल्हि ओ जमाना थोड़ी है जे लाज लोक करतै आ भाबो भैंसुर के रिश्ता रखतै रे जे जे मोन होइ छै से से करू जतऽ जतऽ मोन होइ छै ततऽ ततऽ घुमू कखनो मोन भऽ गेलै सिनेमा देखै तऽ सिनेमा देखू ऐं आ मन भऽ गेलै खाय पिए के तऽ चाउमीन चाट तऽ बर्गर सब- सिनेमा छै ने बाजार में हँ कन्या के तऽ और मन लगतै मन चलू ने कन्या अहूँ के हमरा देखा सिनेमा देखऽ के बड्ड मन मन लगैया ने ए हे चलू ने आइ जे है ने सिनेमा देख के हाँ। आ अहाँके गोलगप्पा और खिया देब अच्छा ठीक छै हम अंडरवियर किनवा देबै हमरा सिनेमा देखा देबै कते मजा अयतै मजा एतै की रे रिकॉर्ड में नाम लिखा जेतै हाँ। कि बनुकबा भैंसुर हाँ। चौरापट्टी वाली भावो के सिनेमा देखा के गोलगप्पा खियलकै एगो कहावत में नहीं कहै छै बसल मुंह आ बसल गैर सार कतौ टीसन छुटि जाय सएह हमर बहू भऽ गेल आँय ओकरा एते समझाबै छी लेकिन तैयो हमर बात नहि मोजर करैया नहि मोजर करैया केकरो कुछ रहत तऽ दौड़ के चलि जायत केकरो मटकोर छै तऽ चलि गेल दौड़ के ई ईद विध करै लए बाप रे जेना लागै कते कते बड़का मलकाइन छै गिरफाइन छै चलि गेल दौड़ के आँय। ककरो कतौ कुछ बनैत रहतै तऽ दौड़ के चलि जायत हम लाउन कऽ दै छी रौ पाइ आँय। एते समझाबै छी तैयो तैयो चलि जाइ है दोसर के ओतऽ आँय। अपन काम काज छोड़ि दैया एते पड़ल है से आ दोसर के काम काज करै लए चलि जाइया आँय। एहि देखक तऽ हम माल जाल के नहि देखू तऽ माल जाल बिलटि जायत बिलटि जायत ओना कऽ के तोरी हम खेती से उखाड़ि के आनलहुँ आ कहलियै एकरा रौदमे दऽ के आ सुखा के आ तकर बाद झाड़ि के राखि लै लए आँय आ से अङ्गनोमे का तोरी ओनाहिते पड़ल यऽ एतौ बथानी पर रखने छी सेहो तोरी ओनाहिते पड़ल यऽ आँय केम्हर केम्हर अकेला करू लेकिन आइ हम बढ़िआँ जकाँ ओकरा समझा देलियै अपना कन्याके आब हमरा बुझाइए एहन गलती कहियो नहि करतै कहियो नहि करतै हटे हे हे ए चुना ललबा के छै के छा देखे नहीं छी के छियै चाचा छियौ हाँ काका बजा बजा की बात अरे तू आय। गोबर करसी करै छीन मार भाई। आ कनिया के कतऽ भेज देली हन कनिया के कतऽ भेज देलियै हन हाँ ओ कनिया के तऽ एखन ते हम 10टा बात कहलियै समझलियै बुझलियै अब अंगना में ही कर आय की कहै छ अरे बुढ़वा कहीं के सारवे अंगना में है कर अंगना में अरे अंगना में के नहीं छ तोहर कनिया अरे उ बनुकबा के साथ में साइकिल में बैठ के जाय छलो कत्तो दून कत्ता गेलो हन बनुकबा के साथे साइकिल पर बैस के गेलै हन हाँ रौ मर भाई हे भाई ये ओकरा अंगना में हम अखन के बैसा के एलियै एते समझलियै बुझलियै आई चलि गेलै हमरा से बिना पूछल बनुकवा के साथे हाँ रो बनुकबा के साथे हम देखलियो हे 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 करते रह गेले हमरा बात में किया ध्यान दे दो एकदम बिंदास जाय छलै बिंदास हमरा बात में नहीं ध्यान ध्यान देलकै उ। बड़ी बहिनी साला के ओकरा समझाबैत समझाबैत हम अपने थेथर भऽ गेलहुँ थेथर भऽ गेलहुँ आँय एको रति सै के मोजर देने है काका तू यहाँ का आँय सै के मोजर देने है आँय हो सै झूठो के हम नाम के लिए छियै आँय जे जेम्हर से जे एते बजबै ला तकरा साथे चलि जेतै आ अरे। देखा एको बेर हमरा से पूछे नहीं या अपने मने जे मन है से करैत रहै ए झुना चुना लल बाबुआ अरे गाड़ी और नारी आ, जब तक ओकरा तू क्लच के टाइट कऽ के नहीं रखबही तऽ कतौ भी ढुलकि जेतौ जानली ने तेनाहिते घर वाली के टाइट कर हाँ, नहीं तऽ काका कतौ और बहि समझ जेतौ। गेलियै सबटा बात समझ गेलियै अरे हमर मौगी तऽ बहैसे गेल लेकिन ओ जकरा साथे गेलै ने ओकरा घर पर जाइ छियै बनुकबा के बहू के आइ 10टा बात कहबै आइ आइ ओकर से किया हमरा बहू के बैसा के लऽ जायत साइकिल पर आइ ओकरा बेजती के नहि आबै छै उपरा दे नहि आबै छै ओकरा पहिले एगो अहाँ छी सोनालाल बौआ से हमरा कॉल चला दै छी अनजान में हमर बजर खसुआ जे है से एक दिन चिंता फिक्र नहीं हमरा पर से अनजान में मौगी केना कॉल चलती कि खाना बनती कि खती कि कथी करतै कोनो काम नहि बुझै करै छियै? अहाँके। कुछ नहीं कथी है कहती तऽ हम एना जान लग के कॉल पैती आ यहाँ से हम पानी भरबैती आय की हेतै की हेतै हम की होतै डेली मन आबे तो तऽ चलि के हमरा रहि जाइ हवा आय मन नहीं होइया कुछ करे के हमरा कतर खसुआ कत एगो गेली पिहीन ओढ़ के चश्मा तश्मा लगा के कोट उट लगा के गेली कौन कत गेली के जाने गेली ओ ने मार अहाँके घुमबै लए नहि लऽ जाइए हमरा घुमबा लागे हमरा सियांता होती लगले से कोई हमरा घुमती आय, अहाँके की घुमे घुमेबै तऽ या हमरा बहू के साला के हमरा बहू के घुमबै में ओकरा उचित छै अहाँ कथी कहियौ भेल का? हमरा बहू के किया ओ घुमेतै कतौ कुछो करतै कथी भेल के पहिने बाजब अहाँ है अहाँके तऽ हम 10टा बात कहब बेइज्जती कऽ देब अखन ये हमरा कथी के बेइज्जती कऽ देबा कथी के बात कर अहाँके से के ई मजाल जे हमरा बहू के साइकिल पर बैसा के घुमायत यै अरे हमर से यहाँ के बहू के घुमबे साइकिल पर बैठा के हाँ हाँ? अब अहें कहियो तऽ अहाँके से हमरा बहू के भैंसुर लगतै आँय आ हमर बहू अहाँ से के भावो लगतै आ तब भावो भैंसुर के रिश्ता में उ साइकिल पर घुमेतै यै ये की कहै छी मर्दवा से तब तंग छी चलि आयल आँय तंग चलि आयल छी आँय बक जकर सैये खेला रहतै तकर बहू नहि खेलाइ हे ओन बात नहीं बाजो हमरा दिल है, नहीं खेलाइ छियै छियै। आ के बहू तऽ अपने खेलाइ आ खेला रे नी तऽ हाय चुपू अहाँ चोरी हटा के बहू अहें छी छियातरी हाँ, अहाँ तऽ सएह छियातरी हाँ। हाँ, बात करै कथी छी करी, नहि कहाँ छियातरी छी तऽ एकरा कथी लए रखने छियै यै? कथी लए से जकरा बहु मरि गेल छै जे बेठुल्ला जकाँ कुत्ते ने कुत्ता जकाँ अंगने अंगने छिछियाल घुरै छै एकरा से भाव प्रेम ये हमरा बाप रे, कतऽ बाप देह रे, किया यलुआ जरै बाप छौ? बाप रे आ ये आ एकरा कोला चला देल की हम जाने तऽ की भऽ गेलै बड़का जुलुम तऽ नहि भऽ गेलै हाँ हाँ बड़का जुलुम तऽ नहि एकरा भऽ तऽ हम बहुते चीज दऽ दै छी खाय पियै लए तऽ तोरा किया देह जरै छौ? कथी कथी जाने नहि कोना केना मार के सीधा गारि फाड़ि देबौ जाने तू औरी बतेबे की बुझै छी रे? ए बेसी लबर लबर ए, नहि बाज। तू ज्यादा लबर लबर नहि बाज। ठोठी आ दुनू गोरा छाया कलुक बनेले फेंक देबो पोखरि में। बाप के लगी यलुआ नहि लगी। तऽ केल बियाह करे। उ भगबैया तऽ ओकरा बहुनंग चलि गेल, उ भगेला तऽ ओकरा बहुनंग चलि गेल। कुत्ता जकाँ तऽ तोरा अंगना की होइ जाइ छौ? छै। कतौ हम जाउ भाई, हमरा अंगना जाइ छलै तें हम देखली नहि। आया, तें आया, तऽ तोरा यार। मारलियौ, तें 10टा बात करलियौ तब ने तू आब हमरा अंगना छोड़ि के हैया एकरा लग आबै छै। ये ये हमर तऽ साइकिल तोरा देखले की ना? आती होइ छौ? कतऽ के जा कतऽ जाइ छलियै मर्दबा? अब हम के जाने गेलहुँ साइकिल पर हमरा बहू के आगे में बैसे ने हाँ। अहाँ के से आ हमरा बहू के कतऽ ने कतऽ तऽ अहाँ लऽ के चलि देखलियै आँखि से? गेल। ये हमरा गाँव समाज के लोक कहलक, हम आँखि से देखबै तब अहाँ हम तऽ देखलियै नहि तऽ हाँ। आ केओ कुछो कहत अहाँ पतिया जेबै? अरे तऽ गाँव समाज के लोक झूठ कहतै? आँय झूठ कहतै ये? हम के जाने गेलियै। जा रहल छी, अखन जा रहल छी। जहिया पकड़ा गेल ने अहाँके से चोट पर अगर पकड़ा गेल तऽ सोझ हड्डी गुड्डी छिटका देब हाँ हम। तोड़े देब, बढ़िया से हाथ गोड़ तोड़े देब। एकदम प्लास्टर करवा देब आ घर में बैसा बढ़िया देब। तोड़ देबै हमरा, बढ़िया रोटी तोड़ देबी छियै मर्दवा से तऽ हमहूँ छी तंग चलि आयल आ कथी कहै छी हमरा भने तोड़ देबै। हमरा कोनो लेना देना केकरो से भागो नहि छै। आँय ले, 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 ओकर खसुआ नहि तऽ देखियौ तऽ ये केहन केहन से काम बुझियौ करियै। ने कते शिकायत आबैया। तऽ हमरा की कहै छी? आँय एहन साइ से बेगर साइ के हम रहिती, मर जीती मर्दवा जर जीती। अहाँ तू ना डॉटे नहि छियै? हम डॉटे नहि छियै, घर में रंग बिरंग केकरा बात कहै छियै, डॉटे नहि छियै। चलाउ ने बौआ। हैया चला दै छी। भौजी हाँ ये बौआ। एगो बात कहू? कथी? हमरा जे विवाह कर जा ने। हे बौआ के बड़ा खसुआ नहि तऽ बियाह कऽ लै छी, ओहन साइ भगल तै की कना हम विवाह जाइ छी करा केला भगलिया ने। एगो बात है, लेकिन बड़ा मन लगले सिनेमा देखऽ में तो सब बर्गर जे खेलिए भरि मुँह के होइ छलै। भरि मुँह के होइ छल ने रे, क्रीम वाला अथी बर्गर छलै ग। कहली पठानिए पर छोड़ दियो, घर पर नहीं जेबे। घर पर घर पर नहि। मर्दवा होते आ हमरा पूछते कि कतऽ गेल छली, तऽ कहबै पठानी पर चलिए। हमरा तऽ छोड़ तऽ एक साला रुकना, ठाढ़ रहना तू भाई, रुकना। तू कतऽ? तू कतऽ? तू कतऽ? तू कतऽ जा? ठाढ़ रहना, गप गप। क्या खच्चा है? कतऽ जाइए तऽ हम तोरा पाँच पाँच जा जाइते छौ। के परचट्टी के लोभी इंसान, तू एहने काम कर सके? कुत्ता बनल वाला काम करबे? अरे कथी? कुत्ता बनल वाला काम करबे? ओते ओते सिखेलियो, ओते सिखेलियो, तैयो तू इएह काम चला गे जे नहि करके चाही। देखै दुआरे चलि गेलियै यौ। सिनेमा तोर से मर गेल छलो गे। आँय तू जो दोसरा मर्दावा के साथे जाइ छै बर्गर खाइ दुआरे। बर्गर खाइ दुआरे? तोरा जते बर्गर खाइ के होतो हमरा साथे खइया, चल। आके साइकिल चलाल कहाँ होय? हाँ साइकिल चला एहि का मतलब ठीक है, जकरा मोटरसाइकिल चलाल होय ओकरा साथे तू एहि का मतलब चल जेबही। हाँ ना। चल जेबही तू ओकरा साथे, चल जेबही। तोरी बहिन बुझता। आँय अहाँ सब कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो मौगी होइके चाही यौ। बुझियौ तऽ यौ, सब मर्दाबा के सब रंग बहू हैत, लेकिन हमरा बहू एहन ककरो नहि हैत। आँय अहें सब कहियो, केहन परचट्टी है कन लोभी इंसान, एहने एहने मौगी के कहै लोभी मौगी। आँय आब कनि पाके देखा। देखियौ। आब देखाउ पाके। देखियौ देखियौ। आब देखा। मारो। उतरबा के ना? आब देखा। उतरबा के ना? आब देखा। टांग छिटका देबो आ सोझे ला घर ला में बैस। टांग ला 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 ना। बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान, एहि मौगी से तऽ हम हारि जाइ छी, हारि जाइ छी हर हमेशा। कहियो सब्सक्राइबर बाबू, केना जियै हम यौ? आँय एको रति लाज शरम करै छै हमर बहू? एको रति नहि लाज शरम करै छै। के भैंसुर लगतै, के भाबो लगतै, के ससुर लगतै, के की लगतै, एको रति रिश्ताके एकरा पता नहि छै। आँय आ जे लोभ देलक ओहि लोभ पर चलि गेल। आँय अहाँ सब कहियो, एना तऽ करैके चाही? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे भले अहाँके से नूने रोटी खिबैया, लेकिन नून रोटी पर गुजर काटि लेब, आ कोइ जे लोभ देत ओहि लोभ पर कखनो नहि जायब।